हेलो हाय साथी सब, नमस्ते नमस्कार। तो हम सब अभी जाइ छी, कतऽ जाइ छी हम? आज शिवरात्रि है, आज शिवरात्रि है तो शिव भगवान के पूजा करे जाय पड़ते मंड पर। तो शूटिंग सेट पर आयल छियै तऽ आब जाइ छियै मंड पर। मंड पर पूजा करऽ, तऽ ओतऽ से एबै तऽ शूटिंग शुरू हेतै। फिलहाल तऽ पूजा करऽ जाइ छियै। केना है टीम के साथ? ऐं, केना है? जाइ छियै पूजा करे ला, कहूँ भोला बाबा के कृपा देखेलकै तऽ अगिला वैलेंटाइन डे में हमरो कोई मतलब रोज दै वाली भऽ जेतै। मतलब कि घर वाली, it's a girlfriend. Girlfriend बोले तो गर्लफ्रेंड। ओहे। ओना तऽ हमहूँ अहाँके रोज आब दऽ सकै। कृपा करतै भगवान तब ने। ओए ओए, एकटा बात, भगवान से गर्लफ्रेंड नहीं मांगे पड़े है। मांगे ने, कृपा देखे तऽ भऽ ए, सकै। कृपा कृपो नहीं, भगवान से अपेक्षा नहीं राखे पड़े है, चीज सब गलत बात। देखियौ, तीनटा के नटुआ सब। कनि जाइयो पर ध्यान दे। केना गो टिकटॉक बनाते हो तऽ रुकि जाइ छी तू सब? ए, दोगो लगबै छी हम सब। हम कहलियै कनि पाछा घुरि कऽ देखो आ कोई नहीं तकल गो, लेकिन अपना के पिछाड़िए रहि जाब। कोई जहान से। देखी साथी सब, धार टोपि के जाय पड़ी पूजा करे ला। केना बुढ़बा, जूता खोलऽ पड़त। देखियौ ने, सूट बूट ने आयल बुढ़बा तऽ जूता तऽ खोलिए पड़त। हेलो गाइस, देख सकै छी हमरा? कतऽ छी अपने? हम अपने के अखन महादेव मंड पर आयल छी। गाइस, अपने सब देख सकै छी हिनका सबके। चल, पार कर दो। देखियो गाइस, हमरा बच्ची पर पार करते घुरघुरा। के करते पार? हम जूता लगा के चलि आयल छी। आहा हा हा हा, कते नीक पानी, कते नीक पानी। ई हमरा सबके सुंदर सागर, सुंदर नदी के गागर। लवली। ऐं? हमर फोटो खींच देना। जल भरि। ला, अब बचाओ। गाइस, देखियो, हमर जूता भीज गेलै। ओ बाबू, बहुत पानी। अपने सब और ऊपर करना। जूता के पत्ता डाल। देखियो, कते कते पानी हो। बहुत ठंडा लगी है, ठंडा। दलहा गेली ना। लेट भेल, चल रहा है, चलो। सो आप मंदिर पुन गेलिए? कहाँ मंदिर देखै है? घंटी बजले। इहे मंदिर छै जय बजरंगबली। देखियौ, बा भोलेनाथ छै, मंदिर सब छै, सब होइ छै।